पाकल पाकल केसिया में ढिलबा लिखबा फरल छै कना दाई बाहो फरल छै कना ओ केहन हमारो कपारा में तू बूढ़ाबा के तू बथेला कपारा हम पीटै छी ना भगवान केहन बुढ़ावा के तू कपारा में बथेला जे हमहूँ कपरवा पीटै छी ना। ये तो काटे है ये। चुप रहू, काटै है काटै है। आय देखियो ने है तो ये तो घुरघुरा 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 ये तो बे तो बे तो बे तो बे तोरा से कुछो ने हुए वाला हो, कुछो ने हुए वाला हो। आय अब दुनू प्राणी बूढ़ पुरान भ गेली आ अखन तक हमरा जे बेटा के लालसा छल से बेटा नहीं भेल। की भऽ गेल कीन कीन भऽ गेल से की नहि से जे से नहि जानि कोन धोछिया सब हमरा सबके जे है कऽ दऽ धऽ देलक से नहि जानि। ऐं छोड़ू ना। कते देवता पितर के जे पूजा पाठ केलियै, गंगा कमला नहेलियै आ से न बेटा भेल न बेटी भेल आ एगो बेटी भेबो केलै धोछिया तऽ नाइन टा के भेलै, नाइन टा के आ तकरा जे केना केना के विवाह शादी कऽ के हम जे ससुरारि ओकरा जे बसै लए भेज देलियै। ई बह पोता में बुझाय मर्दावा में खराबी है का। हमरा तें में दुआरे की- हमर धिया पुता अरे नीक नीक हमरा नहि में भेल। की खराबी रहतै? हाँ, ऊपर वाला के जे मंजूर से से भेलै। हाँ, अरे भेलै ना, पछता बेटी भेलै तऽ भेलै ना। हाँ? चुप रह, पछता बेटी भेलै ना। आँय गाँव मोहल्ला में देखै छियै जे मौगी सबके जे 12-12 गो बच्चा होइए, 6-6 गो बच्चा होइए, 7-7 गो बच्चा होइए। आँय आ हमरा जे है आशा तृष्णा लगेने रहि गेली जे बेटा होत बेटा होत आ बेटियो नहि भेल ओते आ एकटा पछता बेटी भेबो केलै ओहो भुटिया भऽ गेलै। केना केना ओकरा तऽ रिश्ता होइते नहि रहै, खोजते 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 कोन दुन गाँव में जाके कोन चूनापुर है, हाँ। चूनापुर में जाके जे ओकरा विवाह केली आ केते- वो लड़का बगल भूट में। माय छियै ए माय। जा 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 ले माँ। धरत धरत अपना बेटी के। ले माँ। हम नहीं रखबै हिनका बेटी के। ओ। राखो। अरे की भेलन हिनका? आय हमर बेटी किया कोनै है? आय की भेलै? आय हाँ? केहन हमरा कपार में साटि देलहुँ भुटिया, नहि कोनो जोकरिया, नहि हगे जोकर, नहि हगाबै जोकरिया। यौ से की भेल ये आय? भाई? एना किया करै छी हमरा बेटी के साथ अहाँ में? जे बजै छियै तऽ अहाँ भुटबा नहि छियै? आय है। जोड़ी खोजि के ने विवाह शादी आ कयल गेलै हँ। बेसी बाजू ने लबर लबर, नहि तऽ बड़का बड़की एखन कऽ लेब हम, एखन तऽ बड़का बड़की। की बड़का बड़की करबै? अरे हम भुटबा छी तहन तऽ 10 किलो 15 किलो 20 किलो एना के गहूँम उठा लै छी माथ पर। हाँ। आँय, लेकिन हिनका बेटी बुते होय है, होय है। होय नहीं है। आय हमर बेटी मसाला पीस लै है, ए, रोटी बेल लै है, मार आय। कसा लै है। ए चुप अहाँ सब, ऊपरे ऊपरे बड़ाई करै छी, ऊपरे ऊपरे। आँय, ये 2 किलो चाउर के जे भात करतै सेहो तऽ नहि होइए हिनका पसा। आँय। आइ गे तू अता पता केहन चिकन जे मार पसा लै छली का? हाँ, हाँ, टुमुर तुम हमर बेटी आ ओते करे पर नहि होइ हौ। कोरै छलियै दिन गिर गेलै तऽ उएह लए बिगड़ै छै। बुझहक आइ यौ हुनका ककरा जे जे पैर भऽ जाइयो। पिसल जाइ है यौ, अहाँके नहि अच्छा, पिसल गेल। तरकारी के लोहिया ओनाहिते गिर गेल छलौ, ओनाहिते गई। 1 दिन छोड़बौ 2 दिन छोड़बौ, बेरी बेरी हम नहि छोड़े ये वाला तऽ छियै। ओरिया के किया ने तू लोहिया उतारै छी तरकारी वाला? या आँय? पाकि गेलै आ तऽ गिर गेल छलै। भात पाकि गेलौ, तू हमरे सिखबै छै? ले माँ, ले माँ, तम साथी नहि, सम तम साथी नहि। आइ की हम करबै? तमसाइ- गलती भऽ जाइ है। हम तमसाइ किया छी? हम तऽ तमसेबो नहि करब। आब आब ई बेटी के राखौ आ हम चललियै। की हम कहलियै? दोसर ई बेटी के राखौ आ हम चललियै दोसर बियाह करब अपन। ए, हम नहि राखबै। ई बात तऽ बजबो नहि करतथिन। बुझली, बुझलखिन, बुझलखिन रुपैआ खर्चा कऽ के तब जे हम बियाह बेटी के केलियन का। रुपैआ कथी देलू हमरा? कथी देलू? सोजन के तऽ कोच देने चलू, लेकिन ओ टिकलै। अरे जे की दे, लेकिन अहाँके देली नहि हो। आइ देली ना। सब घटिया घटिया कुर्सी देने छलू प्लास्टिक के, मजबूत किया नहि देलियै? लकड़ी वाला, जा। लकड़ी वाला मजबूत किया नहि देलियै? अरे के दै है नौकरी मजबूत वाला वाला? कथी के नौकरी है अहाँके? नौकरी है की? अच्छा तेहन देलू भुल्ली भैंसी रखने छथि का उएह पर मांगे दहेज। अरे तोरी के भुल्ली भैंसी है की उएह भुल्ली भैंसी तऽ हमरा 10-10 लीटर दूध दैया, आँय? आ ओकरे बेच के हम सब परवस्ती कर रहल छी। अहाँ आ हमरा के दऽ देली 11,000 रुपया देली रहै, 8 आना सोना देने रही, आब सोने के पलंग कहलियै से सब सब चीज मिला जुला के जे देली से ठीके देली। हाय चुपू, ऊपरे आब ऊपरे ज्यादा बढ़ाई। लोभ नहीं करू अहाँ। ऊपरे ऊपरे बढ़ाई, ऊपरे ऊपरे। ये देखियो बेटी के ओनाहिते सुन्ना सुन्ना गला है, आँय? एगो सिकरियो बना के देलियै, सिकरियो बना के देलियै। गै तोरा देने रहो से की केली सिकरी? आय दादी वाला जे रहै से की केली? अहाँ देने चली। हाँ आब कहियो, कहियो बेटी के देलक जे मुँह पर? चांदी के सिकरी रहो से। गे चांदी के सिकरी नहीं देने छलो ने 60 में। आब ओते लम छलम में नहीं जाओ, हम बेटी के नहीं राखब तऽ नहीं राखब। अरे उ तऽ करनी धरनी के तऽ छोड़े दियौ। हाँ। हमरा से जे पाँचे पाँचे के छाड़ा सब बियाह केलक हमरा गाँव में, सबके देखै छियै एक गो धिया पुता भऽ गेलै, आ हमरा अखन तक भेल धिया पुता भेल। आब की कहै छी नभान, एहि दुआरे तऽ हम अपना सेवक के बात कहलियै हन। एक तऽ हमरो धिया पुता जे है जे ठीक से नहीं भेलै, न नीक बेटा भेलै न बेटी भेलै, एगो भेबो केलै तऽ पछता पकठेल बेटी भऽ गेल हमरा, बुझली? तऽ तें एहि लए ताना नहीं मारू हमरा। तें अकठेल पकठेल बेटी के अपना ओतऽ राखो, आ हम चलिए। जा जा जा। जा, जा। नहीं, नहीं, नहीं। नेमहान, जाओ नेमहान। एहन बात नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं करिए। अरे कथी एहन बात नहीं करिए? देखियौ एक चुटकी सिंदूर के मतलब अहाँ नहीं बुझै छियै, जेकर मांग छुलियै आ जिंदगी में ओकरा साथ रखियौ। अब बुझली कि अग्नि के नहीं? जब फेरा ले साथ फेरा तो फेरा के फर्ज निभेबै ना। ए, हम हाँ। कुछो नहीं मानै छी, हम चललू। हे, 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 ए, नेमहान, नेमहान। से बात नहीं चले वाला है। बात करियो ना। कहे चले।